आबै जाउ, आबै जाउ। अरे मीट भात खाओ, आबै जाउ, आबै जाउ, मछली भात खाओ। हमरा ढाबा में देखियौ या ई गुलशन ढाबा सब कुछो के व्यवस्था छी। जे खाइ के है से मटन चावल खाओ, चिकन चावल खाओ, मछली चावल खाओ। आबै जाउ, आबै जाउ, आबै जाउ। ओ टेम्पू वाला आबै, ओ खा के जइयो, आबै ने खा के जइयो। बतावा अपने आता है भूख लगते रे। ओ हो खाना खा के सब हेलो कथी खाबो? मटन चावल के दादा के दादा तंगा मेहनत के लिए के कस्टमर सब भर के रख रहे। आओ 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 आओ, मुंह में खाए वाला मटन चावल से, मांस चावल से, चिकन चावल से। आओ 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 आओ, वही पर ठुसकुरे बैठ जाओ, बैठ जाओ। की खाई के सी? मटन चावल। यहाँ ना मुर्गो भात के व्यवस्था, मछलियों भात के व्यवस्था। हाँ, 150 रुपया लागा मटन चावल के, 150 रुपया मुर्गा भात के, 120 रुपया और मछली के 100 रुपया। घर पे धीर फुला के खाए ला दे। बाप रे, बड़ गर्मी छै आज। काल परसू। हाँ, तऽ सब कुछो भेटै छै। काल परसू में जे छै से भेट जाए। ललिया जी। हाँ, आउ। ई रानी के बेटी तऽ फेरो सही ललै मुंह में हाकुर हाकुर खाइ ला पैसा देबे रहते कर भाई बाप मरला से सौतीन के बेटी भोसरो के। आ की बात छै? बैसू ने, बैसू ने। हाँ, बैठे छी। बैठले तऽ एले केने छी हम। मन न करे एकर तगड़ाइए दीदी बढ़िया से झोंका के री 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 कर। हां, के अबै। अरे बाप रे, की बात छै ललिया जी, बड़ा नाच रहल छी अहाँ। बियाह सेट भऽ गेलै की? हां, खूब नरेंद्र मोदी के कुर्सी हमरे भेटलै है ना, ताहि दुआरे खुशी से नाचत छियै हम। करू ना। अच्छा, हां, देसी देसी की करत? एहन एहन कस्टमर सब अबै छै ना। चलेला। हां, ते हमरो सब भटका दै छै। मन रुक जाओ, आबऽ। अरे हमर खाना। रे, मुंह में खाओ के माय के। जा जा जा, रुक रुक रुक, कोनो बात न, हम धो दसी के दादा के दादा। हमर कस्टमर सी भगवान सी ना हमर बाबू। हमहूँ तो भगवाने जकाँ छी ना कस्टमर, हमरा खाना दिअ ना। ओ ई भगवान सी ना जे सब दिन एकरा भोग रखै छी तऽ सब दिन हम प्रसादी दे के जाइ छी, आ तू भोसिया हमरा बुढ़ाबे में लागल छी, बुझली? तऽ हम अहाँके पैसा नहि दै छी की? पैसा खाता में लिखा रहे छै या बाप के जिरात में जे धूप दा सही। आई देम बिहान देम, आई देम बिहान देम, एहनो कहीं भेलै। हो हो। पैसा तऽ देबे करै छी हम। दिलरबा, हमरा दुकान में पैसा तू हमरा तरफ से बाजबू कि ना बाजबू? हां, तू हमर अपन लोग तो ना दिलराई के कमियां नहीं खातो की? हां, ए मुंह में पानी पी लिए रे छोरा रे। ई उधारी खासी, ई रंगरी उधारी ए खासी। फेर गरिया नहीं हमरा। गाड़ी की अभी तो कर उधारी खासी। देखो सर, आहे कहू, हम 15-20 दिन पे इकट्ठा पैसा एकरा दऽ दै छी। सब दिन 15 दिन पे दे दे सलिया। हाँ, अभी 1.5 महीना होए वाला है। कहीं जाओ। मैं तो से बाजब। हाँ। बात कहू लगता है अपना मिथिलांचल में, सुनो ना, अपना मिथिलांचल में एगो औरत लड़की के देह झापर होय के चाही। हमरा देख, हमरा कोनो कोनो बहु पोता रेढ़ी कहै छै, जेना तूहो दिन कहबे रह। नहीं, हम हाँ। रेडी का कहै छी, अहाँके नाम रेडी बच्चा में माय बाप धऽ देलक तऽ रेडी। कोनो बात नहीं छै, हम जिम्मेदारी न मानब। ए की बात, कथी बोलै छी अहाँ से बताउ तऽ। तब न हमर दीदा छिनार ले कता को तोरा। ए फेर कहै छै हमर दिमाग के वाट नहीं लगाओ फेर। एकरा के अथी रहू। मारा भैया गिरबे छत्तीसगढ़ में जाके, फिर कह दै छी बचिया। ए दादा से। ए गट्टा लेके घुमा छै, सीधा खोपड़ी में सटा देब। ए रानो के बेटी, अभी मैथिली के मौका नहीं लागल तो मैथिली के मौका लागल कि छत से भागा रखबे, बुझले? पण दूर दूर से कहि दिया दिलक फोन आवत। फोन आवे, घर से आवे, कन्या फोन कर। दादा उठा के रखू ना तऽ। आय गुलशन जी, आय एगो सुनू, अहाँ अहाँ बहिन के समझा के हम जाउ एतऽ सँ, खाना नहि खाब, फेंक दै छी। अच्छा, ई कनि सब दिन के एनाहिते बोले एकरा। पगली पगली। कस्टमर है, बैठू। हाँ। आय पैसा 1.5 महीना के पैसा ई बुधे के दिन करे रही हिसाब करे, अभी तक ना कही। बोलकन दी। आय तो सोनी हुआ वाला तो आय ले उधार जो दे औरत के बेटी जो। नहीं। आय ले उधारी देबे बा। मिथिलांचल के माछ भात खेबी, एनाहिते खा लेबी के फूल पैदवाली के जो। बैठू बैठू। हम कतौ नहि जाय वाला छी, ले आब हम खाना खाइए के जाब, ले। खाली ये बाप के हुरुआ। हे फिर बाप पर नहीं जाओ। अब तक ई ललिया रेडी रह तो बाप के हुरुआ ए खा। गुलशन, ए हिरिया हे राम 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 राम। अब हमर बाप मर जाए जे हम होटल में खाना खाएब। नहीं, नहीं, जाइ छी, हमर सब कस्टमर के कह दे जे खाना नहीं खाइ छी। जाइ छी। ए पट्टा सटा तो पट्टा उड़ा दे। दो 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 बड़का बड़का आबै आ तू घुमिए ले गे बोकरो कहे नहीं छे, घर पे खार निकाल के बीड़ी कपार में फाड़ दे तो हम एक बाप के बेकार।